नमस्कार प्रणाम मिथिलावासी, हम अहाँके अंकित मिश्रा। तऽ चलू, आइ हमरा गाममे सरस्वती पूजा भऽ रहल छै ओ बाबा कमेश्वरनाथ महादेव मंदिर के प्रांगण मे। तऽ ओतऽ के किछु अहाँ सबके दृश्य देखाबी आओर पूजा जे भऽ रहल छै ओहो ब्लॉग मे अहाँ सबके देखाबी। तऽ ई ब्लॉग छोड़ि कऽ कतहु जायब नहि, ब्लॉग मे पूरा आनंद लेब आओर पूरा देखब। नीक लागत तऽ शेयर जरूर करब, पेज के फॉलो जरूर कऽ लेब, यूट्यूब पर देखै छी सब्सक्राइब सेहो कऽ लेब। चलू, आ देख सकै छी जेकि पूजा चालू छै, तऽ अहाँ सब पूजा देख सकै छियै। और चन्द्रां प्रभाषां यश्चादलन्तीं श्रीं लोके देवदृष्टामुदारां स्त्रोत्रया या लक्ष्मी दिव्यरूपैः मनगणखचितैः अश्नापिता हेमकुम्भैषा नित्या पद्महसता वसतु मम गृहे सर्वमङ्गल्ययुक्ता। इदम एक पुष्पाञ्जलिः। पूजा बहुत नियम निष्ठासँ कयल जाइ छै, जेकि पंडीजी के स्पेशल मंगायल गेलनि हेँ। और ई बता दी जे पंडीजी जे छथि से अपना गाँवके नहि छथि, अपना यूनिवर्सिटीके नहि छथि। एना छथि अपने यूनिवर्सिटीके, लेकिन हिनकर घर छनि कुशेश्वर स्थान। ओतऽसँ पंडीजीके बजायल गेलनि हेँ और पूजाके ध्यान और मनसँ पूजा होबाके चाही सरस्वती पूजा, कियाकि अपना बाबा कुमेश्वरनाथ महादेव मन्दिर पर पूजा नहि होइ छलैए। सोचलहुँ हमसब जे जरूर सरस्वती पूजा मन्दिर पर होबाके चाही। बहुत पूजा होइ छै मन्दिर पर, तऽ इएह पूजा किया नहि होबाके चाही? सबगोटा विचार केलहुँ, प्लान केलहुँ। प्लान विचार केलाके बाद इच्छा भेल पूजा करै छी, जे हेतै से देखल जेतै। हमसब गाँवके किछु युवक, नवयुवक लड़का सब जे छथि, शहरमे छथि, गाँवमे जे छथि, सबगोटा मिल कऽ चन्दा इकट्ठा कऽ कऽ पूजा केलहुँ। देख सकै छी, बाबा कुशेश्वरनाथ महादेव गुम्बद देखा दी अहाँ सबके। और ई बाबा कुमेश्वरनाथ महादेव मंदिर के प्रांगण सेहो अछि और प्रांगण के अंदर बाबा के कुशेश्वरनाथ महादेव मंदिर के जे बरंडा अछि, ओहि पर मैया के स्थापित कयल गेलनि हेँ और अंदर मे सब किछु कयल गेलैए। धीरे धीरे सरस्वती पूजा आगाँ बढ़ैत जेतै, नमहर होइत जेतै। तब अखन कनि आरती के समय छै, तऽ आरती सेहो होबऽ के चलू, तऽ कनि माता रानीके दर्शन सेहो कऽ ली बढ़िआँसँ। माता रानी फेर एहि बेर जेनाहिते एलथि हे, तेनाहिते 2027मे फेर हमसभ मैयासँ प्रार्थना करै छियै कि मैया फेर एनाहिते अयबै आओर जतेक भी एहिमे पूजा कार्यकर्ता सब छथि, गाँव घरके जतेक बाल बच्चा बुजुर्ग सब छथि, सबके विद्या, ज्ञान, बुद्धि दियौ आओर माता फेर कृपा करियौ। संसार सार भुजगेन्द्र सदा वसन्तं हृदय रविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव ज्योतिः स्वाहा। अग्निदेवता, पाद देवता, चंद्रमा देवता, प्रथमा देवता, रुद्रा देवता, द्वितीया देवता, मरुतो देवता, विश्वे देवा देवता, गणगुं सतये आत्मसनि प्रजासनि पशुसने लोकसन्यभयसने अग्नेः प्रजां बहुलं मे करोद्वर्णं वयरेतो अस्मासु दत्ता। चन्द्रमा मनसा जात चक्षुः सूर्य अजायत श्रोत्रात् पायु च प्राण च मुखा अग्निरजायत अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा। सूर्य ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा। अग्निव्रतो ज्योतिव्रतः स्वाहा। सूर्यव्रत देखियौ, आइ भऽ गेलै राति। अहाँके प्रसाद तरसादके देखेबे नहि केलियै, लेकिन की कहू, हमहूँ धन्धावला आदमी छी ने, तऽ हमरो दोकान पर जाय पड़ैए, ताहि दुआरे अहाँके नहि देखा पेलहुँ ओहिमे। लेकिन देखियौ, हमरा गाँवके शास्त्री जी शिवम झा जे छै से अपन ओछैन चौकी पर बिछा कऽ एकदमसँ लगा लेलथि आओर बिल्कुल देखियौ, ओछैन तोछैन सब एतऽ व्यवस्था छै। वला सब मंगायल गेल छै। ओछाइन हटा देलखिन हेँ आओर आओर दऽ देलखिन अहाँके सब बिछा देलखिन हेँ अपन गमछा। ओकर घरे पर लायल छलखिन हेँ केसरी, ओहो अपन ओढ़ि कऽ अपन सुति रहथिन मैयाके सामने। जे अहाँ गाना सुनैत हेबै ओ अहाँके जे हमरा गाँवके सुपरस्टार मैथिली संजीव झा जे छथि, पूरा मिथिलाञ्चलमे अपन आवाजके एगो अलग पहचान देने छथि, सब माँ सरस्वतीके देल छै। ओ अपन दुआरे प्रस्तुति दऽ रहल छथिन अन्दरमे। हमसब छी बखन बाहरमे, सोचलहुँ शास्त्री जीके अहाँ सबके देखा दी आओर बता दी कि देखियौ शास्त्री केना की करै छथिन। हिनकर व्यवस्था बता दी कि पूरा अलग रहै छनि। आओर ई मिलता अहाँ सबके कहाँ? तऽ बेगूसराय माँ काली मन्दिर पर ओतऽ हिनकर मठ छनि। ओतऽ जाकऽ अहाँ सबके भेट घाट जरूर भेटत। बेगूसरायके काली मन्दिर पर शिवम झा शास्त्री जी अहाँ सबके ओतऽ जरूर भेट देता। गाँव आयल छथि, सरस्वती पूजामे भाग लेने छथि आओर बहुत मेहनत करै छथि, बहुत मेहनती लड़का छथि। सुति रहलथि आओर सुतलाके बाद अभी फिर सुबहमे अपन मैयाके सामने सुति रहलथि हेँ। संजीव जीके जे गाना अछि दिलमे। संजीव जी एकदम पूजा पर लागि गेल छथि, पूजा भऽ चुकल छै। आओर जे रातिमे जे सुनैत हेबै जे गाना, से हिनके मिठास आवाज छलनि हेँ। आओर इम्हर ईशान कोण फेंक दियौ। ईशान कोण कोन भेल? पूरब कोन छी? ई पूरब छी। ईशान कोण की है? हाँ, फेंक दियौ। अब लगे फेंकबो। देखियौ कैशियर साहेब जेकि संजीव झा लड्डू जीके हाथमे पैसाके बैग थमा देलखिन। कैशियर वएह छथिन। आओर बहुत नीक आओर बहुत जादा ई सब मेहनत केलथि हेँ, हिनका सबके बहुत बहुत धन्यवाद। 3-4 आदमीके देबऽ एहिमे देबऽके चाही, लड्डू जीके, अभिनव जीके, संजीव जीके, पप्पू जीके बहुत बहुत धन्यवाद देबऽके चाही आओर शिवम जीके, शास्त्री जीके, किएकि हिनकर 4-5 गो लड़काके बहुत जादा योगदान छलनि हेँ। आओर ई सामाजिक पूजा छै। हमसब गाँवमे जते भी नवयुवक लड़का बाहर रहै छी, घरपर रहै छी, सबसँ चन्दा इकट्ठा कऽ कऽ पूजा केलहुँ हेँ। बढ़िआँ पैसा आयल, बढ़िआँ ई भेल, धूमधामसँ पूजा भेल। जितने सोचने नहि छलहुँ ओहिसँ ज्यादा भेल। सब कमिटीगण सब छथि आओर सब पूजाके आनन्द लऽ रहल छथि। हमरा गाँवके छनि दुनू शास्त्री जी, शिवम झा शास्त्री जी, बसन्त चौधरी उर्फ पप्पू जी। दुनू गोटा शास्त्री छथि आओर बढ़िआँ ज्ञान छनि पूजाके मामलामे, बहुत बहुत ज्ञान छनि आओर सामाजिक काजमे बहुत ज्यादा जुड़ल रहै छथि। बहुत नीक लगैए, किएकि समाजके काजमे एनाहिते हाथ लगेने रहू। कोनो भी काज होइ, शुभ काज होइ, अशुभ काज होइ, सब काजमे हिनकर बहुत योगदान रहै छनि आओर पूजा पाठमे बहुत योगदान रहै छनि शास्त्री जीके। अस्मिन् साधस्थे अद्युत रश्मिन् विश्वे देवाजमान च सेदत स्वाहा इदं बुधाय। हम बृहस्पते अति अदर्य अरे हद्दिमध्वात कृतुमज्जनेखो जद्दीदय छवसरेत प्रजात तदस्मासुद्रविनन्दे चित्रम्म स्वाहा इदं बृहस्पतये। हम अन्न स्वाहा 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 स्वाहा। पूरा गाँवके देखियौ जते भी नवयुवक लड़का समाज जी समाज सब मिलकऽ पूजाके आनन्द लऽ रहल छथि। आओर एखन सब गोटा पूजामे बैस कऽ हवनके आनन्द लऽ रहल छथि। आओर चलू, बहुत बड़का ब्लॉग भऽ जायत, तऽ एतऽ हम अपन ब्लॉग एंड करै छी। कतहु छोड़ि कऽ नहि जायब, पूरा जरूर देख लेब, किएकि नीक लागत तऽ शेयर सेहो कऽ लेब, कमेंट सेहो कऽ देबै आओर पहिला बेर जुड़लहुँ हेँ तऽ पेजके फॉलो कऽ लेब आओर साथे साथ यूट्यूब चैनल पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब। सब ब्लॉग हम अपन एंड करै छी। हमरा कनि जल्दी जेनाइ भऽ गेल, कियाकि दोकान पर फोन केओ कऽ देलक, ओ ऑर्डर लेबऽ के छै, किछु टी शर्ट के करऽ के छै, तऽ चलि जाइ, कियाकि ओकर ऑर्डर लेनाइ छै तऽ जरूरी छै दोकान पर पहुँचनाइ। तऽ हम अपन ब्लॉग एंड कऽ रहल छी। अहाँ सब छोड़ि कऽ कतहु जायब नहि, अहाँ सब पूरा जरूर देख लेब आओर नीक लागत तऽ एहिपर जरूर कमेंटमे बता देब कि केहन लागल, कियाकि एहि बेर पहिला बेर सरस्वती पूजा छलै। तऽ चलू, सब गोटाके प्रणाम। स्वाहा।